लगै छै अपना सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे उपस्थित भेलहुँ हँ एकटा वीडियो लऽ कऽ जे भैया दूज कहिया अइ, गोवर्धन पूजा कहिया अइ। तऽ देखियौ, 31 तारीखके जे दिवाली हेतै तऽ भैया दूज गोवर्धन पूजा दिवालीके प्रात भेने होइ छै, लेकिन नहि, ओहि दिन अमावस्ये रहतै प्रात भेने दिनमे। तऽ गोवर्धन पूजा अहाँके हेतै 2 तारीखके आ 3 तारीखके भैया दूज छै। आब अपने सब लोक मनमाना करै छै तऽ ओकर तऽ अलग बात छै, लेकिन जे देने छी पतरामे से हिसाबसँ अपने सबके कहै छी जे गोवर्धन पूजा जे अन्नकूट होइए से अहाँके 2 तारीखके हेतै, तऽ 3 तारीखके भैया दूज छै। तऽ से अपने सबके बता देलहुँ हँ। भैया दूज भरदुतिया भायके बहिनके ओहिठमन भोजन करऽला होइ छै, चन्दन लगाबऽला होइ छै, टीका लगाबऽला होइ छै। तऽ अपने सबके बता देलहुँ हँ। आ नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।